वीडियो में जे हम दिखा रहल छी उनका ग्राम में गांव में पहुंचल छी। उनका गांव में पहुंच के ठीक उनका दरवाजा के सामने में उनका हम उनका पिताजी से भी बात कर लिया। उनका भाई छथिन, की नाम भेल बौआ अपन? सोनू कुमार ठाकुर जी। अहाँके बहन जे उपसभामुख बनल, की नाम? हमरा मधेश के आदमी सब बहुत बहुत एते ऊपरी जे हमरा पहुँचाबेला बहुत ऊपर केलकै। सबै मधेश के आदमी, मतलब महिला पुरुष सबै दाइ बाइ सबैके लेल धन्यवाद कहै छियै से एते ऊपर हमरा चुनलकै, हमरा अध्यक्ष जी चुनलकै, ओकरो लागि बहुत धन्यवाद, दिल से बहुत बहुत धन्यवाद करै छी। केना महसूस कर रहल छी अहाँ? बढ़िआँ महसूस कर रहल छी। महसूस कभी सोचले रहलियै कि हमर बहन इतना उस जगह पर पहुँचत? नहि। चलू, उनका सभी आदमी के लेल की कहे के चाही अहाँके? उहे कहै कथी कहबै तऽ कि भीतर से की हो के ने समाज में एक लड़की के प्रति जे आस्था छलक हम सबके जे लाग रहल है साकार भऽ रहल है, अहाँके खुशी महसूस भऽ रहल है? चलू, बहुत बहुत धन्यवाद जे हम अहाँके देखलियै। बहुत आदमी के की मन में होइए कि हम छोटा जगह पर काम नहीं करूँ, हम छोटा पर लगानी लगी लगाऊ, हम छोटा पर अकेला जाऊ, लेकिन छोटा आदमी ही बड़ा बन सकैए। छोटा पर लगानी ही अहाँके सब चीज़ अहाँके बन सकैए, काहेकि जब तक छोटा पर लगानी नहीं हो तब तक बड़ा नहीं बन सकैए। अहाँके जीता जागता लोकतंत्र के आधार में अहाँके हम देख रहल छी कि लोकतंत्र की होइए। लोकके बहुत आदमीके समझमे छल कि लोकतंत्र की है, लेकिन लोकतंत्र एक ऐसन प्रणाली है जेकरा हरेक आदमीके अधिकार एक समान अधिकार होइए, ओहिमे धनिक गरीब कोई भी वर्ग नहीं होइए। आ आज ओ गरीबके बच्चा अहाँके जे देख रहल छी ओ सभामुख बनल छी। अहाँके पारिवारिक जीवन से पूरा हम देखाइली है से हमर वीडियो में बनल रहब। हम और भी अपेक्षा कर रहल छी कि और भी हम अहाँके एहि वीडियो के मार्फत से हम देखाबैके चाहब। जी, की नाम भेल अपन? हमर नाम फूलो भेल। ए फूलो भेल। अहाँके ग्राम में ग्रामीण एरिया में उप सभामुख बनल रहल नेपाल के, अहाँके केना महसूस भऽ रहल है? बड़ चिक्कन है, बड़ शान के। बहुत शान के। अहाँके ओ लड़की के अहाँके जो समय में लालन पालन ये मोहल्ला में होते थे, वो समय में लागल होते कि हाँ बड़ ये चिक्कन है। बहुत चिकन। हाँ। अहाँके केना महसूस, खुशी कितना? खुश, बड़ खुशी। बहुत खुशी छी। हाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद चाची। हाँ। कहलियै कि अब अपना सबके मधेश देशमे हमरा सबके गरीबी बहुत रहलै, एते दुःख कटने छी से बाते छोड़ि दिअ। 2 किलोके धान एक दिनमे कमनाइ, 24 रुपैआ रोज ईंटा भट्ठामे, ये दिहाड़ी सब ये सब रोज कऽ के हम बच्चा सबके बहुत पढ़ाइ लिखाइ अगाड़ी केलियै, बुझलियै? तऽ यही टाइम हमरा सबके से पिछलका दिन जे याद अबैए कि नहि तऽ बुझाइए कि छोड़ि दिअ बात, वही बात पर हमसब से अहाँके बहुत भावुकता झलकत होतै नहि? हाँ, ओ बहुत। चीज 24 रुपया 2 किलो में दिन भर मेहनत। हाँ, मेहनत करना है, 2 किलो धान में मेहनत करना है, 24 रुपया रोज, ओहि टाइमके बात है। आ ओहिसँ उम्र तऽ हमरा सबके भऽ गेल 48। आब बुझियौ कि आब थाकल जाइ छी, आब बच्चेके चलते आब सब कोइके पढ़ा देलियै, बस आब यही हमर इच्छा है। बच्चा सब अच्छा रास्ता पर चलि गेलियै और कुछ नहीं चाहिए, हमरा खुशी चाहिए बस। चल, बहुत बहुत धन्यवाद।